अरे पदोड़ी भाई, तू हमार बहनी के उल्टा सीधा काहे बोलो ही रे? आगे जो तू घारा ई पदोड़ी भाई के यह घटले हले, एकरा सनिचरा गरा हले उतना मिल गेलो। जो तू जो। भैया अच्छा उड़ी आगे कवाले का सुरवा तुम्हारी पिटाई अच्छा उड़ी आगे भैया तोड़ दल को आएंगे फेल होने की पास गए की रिजल्ट के हाल हो कि अभी तक परीक्षे देते हैं। तो की कहो ही रे, सब दिन परीक्षे देते रही आई। देखी हम जे कहलियोगे अब रिजल्ट निकल लो फेल कहना की पास, गांव के हाथ नहीं पूछियो। की पूछबी, की पूछो ही रे हैं? आज की बात है, आज तू बड़ी मेहरबानी हमरा पर। आई बप्पा ई छोड़ी गोसा के बोलो फेल हो गए नी की गे, सहियो बतिया में सही बोला कि भलाई के जमाना न है। एगो पूछ दलियो तो दम लहरे लगनी। की रे की भलाई के जमाना नहीं है? आगे लड़ काहे लड़न आगे, अब फेल कहना की पास ई बता देने की लिखना नहीं लिखना जे बोल है। की बताइयो रे, इस बार कुछ लिखबे नहीं कैलिए। तो नहीं लिखनी तब पास कैसे होमी? हे रे तू ही बताओ ना की करियो, कुछ समझ में नहीं आ रहा है। समझ में तो कोहड़ा पढ़े गरी तो बकरी चरावा नहीं गे, अब अभी कोई समझ में नहीं आ रही तोरा की समझ में तो। अच्छा छोड़, पास होवे के ट्रिक बताइयो। हाँ बोलने बोलने। आगे तोरा तो बतवाइयो में डर लगा होगे, इतना तू चनचनाइए के बोला है ना कि दिमागे खराब हो जाए। नहीं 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 गोसैमो, अरे हमार जिंदगी के ना सवाल है, तू भलाई कर देना तो अच्छे ना होते। हाँ तो तू बोल रहा ना तो ले सुन। हाँ अच्छा ठीक है बोल। सुन तोर जवानी के सरफ साबुन से धोतौगे, सुन तोर जवानी के सरफ साबुन से धोतौगे, तो पहले मसकारा बटोतौगे तबे रिजल्टवा होतौगे, तो पहले मसकारा बटोतौगे तबे रिजल्टवा होतौगे। हे खहटिया बिछा के सुनले भर पेट सोतौगे, हे खहटिया बिछा के सुनले भर पेट सोतौगे, तो पहले मसकारा बटोतौगे तबे रिजल्टवा होतौगे, तो पहले मसकारा बटोतौगे तबे रिजल्टवा होतौगे। कौची टोवे के बात करें कई फट्टा? मुँह तनी संभार के बोल। आगे कई फट्टी ई हम नहीं बतावली तो कोनी बता बताओ, अब बतायो दली तू पर से तू गरियावे लगनी गे, समझनी ने बुझनी तू गरिया दनी हमरा की दुनिया है। हाँ तो तू टोवे वाला काहे बात कहो ही रे? आगे पहले तू शांत हो जाओ, ठीक हो ना? तू पहले शांत हो, हम तोरा बतावो। देखी आजकल ने बउआ बिना घूसखोरी के कोई काम नहीं होबा, आ तू तो पढ़ा लिखल लड़की है, तू तो जानबे करा। जैसे तू चल जो ब्लॉक ओजू बिना घूस देले तोरा कोई काम नहीं होतो, हाँ तू चल जो थाना ओजू बिना घूस देले तोरा कोई काम नहीं होतो। और तोरा अपना गुनी समझा दिली तू पूरे हमरे पर चढ़ रहना गे। फेल होई चाहे हमें पास होई रे, फेल होई चाहे हमें पास होई रे, नहीं हम टोवेले देबे रे भले हम फेल होबे रे, नहीं हम टोवेले देबे रे भले हम फेल होबे रे। सुन ले छोड़ा नहीं अपन इज्जत देबे रे, सुन ले छोड़ा नहीं अपन इज्जत देबे रे, भले हम फेल होबे रे नहीं हम टोवेले देबे रे, भले हम फेल होबे रे नहीं हम टोवेले देबे रे। बुझली? तू तो सती सवित्री ही जे हमरा नहीं पता है। अरे कई फुट्टा सती सवित्री नहीं है तो केजा कौची करल चल है रे हैं? जे तू मुँह चियार के बोलो ही जरी मुँह समार के बोल, नहीं तो मरबाऊ संडी लोकल के कि मुँह फूल जइतो। आगे मारे के जरी धमकी कम देवल कर, समझी ना? तोरा ऐसा ऐसा के तो की बोलियो चल रहल दे। की बोलबी रे की? जरी बोल के देखाव ने, छोड़ो यो तो तू मुड़िया पर चढ़ो ही की। आगे तोर मुड़िया पर कहां हम अभी चढ़लियो, चढ़बो तो तू हमर भार थम लेमी जे चाय चाय कर रहनी है जा परी। हे गुंडा नियर बोलबते हमरा मुँह पर। आगे गुंडा गुंडी करमी गे तोरा की केली जे गुंडा को बोलो हमरा गे? तोरा हमरा की करे के हिम्मत हो रे बोल? करे के हिम्मत बोलेंगे, इतना कुछ कर सकलियो ने लेकिन की करियो, हटा छोड़ सब अभी मूड में नहीं है। अरे रे रे, अरे क्यों लोगे काहे लड़ाई झगड़ा कर रही है? देखो ना भैया ई छौड़ा की की बोल रहा है। कुछ बोलो होगे बताओ तो हमरा। बड़ी गंदा बात ई ता बोले छोकरा बाजी, जब टोते मस्टरवा तब हो तेरी जलता बाजी। बड़ी गंदा पदोड़ी भाई, तू हमार बहनी के उल्टा सीधा काहे बोलो ही रे? आगे जो तू घारा, ई पदोड़ी भाई के इहे घटले हले, एकरा सनिचरा गरा हले उतना मिल गेले, जो तू जो। भैया अच्छा उड़ी आगे कवाले का सुरवा तुम्हारी पिटाई अच्छा उड़ी अगे भैया तोड़ दल को। अरे कुतवा, इतना मार खैनी है तबो नहीं सुधरनी रे। आगे भाई बाबनी मरिया खिला के हंसरो लगे, तोरा कुछ कैलियो लगे जितना हमरा मार के तोड़वा दे लस लस के। आगे माय तोरा रे कई फोटा, तोरा तोरा तो ऐसा मारती हो कि गड़िया तोड़ देती हो, तब ठीक रहती हो, सब तोरा ऐठल छूट जाती हो। आगे रण छट्टी तोरा कुछ कैलियो जे हमरा मरिया पिटबै दी गे, अब की कोई गड़िया तोड़वा दे। आगे गड़िया हाथा सब तोड़ के बर्बाद कर देलको गे। आगे मैया उठलो ले जाए बापा। आगे रण छट्टी कौन जन्म के बदला चुकाई लगे, कैसे हमर शादी ब्याह हो तो भगवान। अरे गेना की नहीं है जैसे कि फिर अपन भाईवा के कहियो। Oh no. आगे रण छट्टी इतना मर मेहनत नहीं पेट भर लोगे। एकरा बढ़िया तू जाने मरवा दे हमरा, काहेला रिक्टा रिक्टा के मरवावा गे बुजरू, ये तो हमरा तू ऐसे करागे। रुक गे एक आध दिन हम तो जवान होबे करबो, ऐसे तोर भाईवा मारबो पदोड़ी भाई लगे कि डॉक्टर नहीं पहचानतो, देख लिया तू। अरे जो न रे सुखला, जो ना तोरा तना सवांग हो न तोरा सवांग कहियो होत तो कैसे लगो हिल्ला लेखा हैं आएंगे तो तोरे चलते न सुख के काटा हो गेलिए गे। अभी तू अपन भाईवा से मार खिलावोगे। अरे तू कुत्ते के कुत्ते रह गे नी, तोरा एक बार समझा रही समझ में नहीं आ रहा हौ। कहवान कतुरवा छौड़ी मारी याक लाई लाई गे मारी याक लाई लाई गे, मुँह